नमस्कार, प्रणाम, संजय मिथिला। हम कुमार विकास अद्भुत मिथिला के विचारनामा के एहि कड़ी में अपने सबक स्वागत करै छी। किछु दिन सँ गायब छलहुँ, किछु सामाजिक किछु व्यक्तिगत सेहो कारण छल। आइ उपस्थित छी एकटा नव कड़ी संग और आशा अछि जे ई कड़ी अपने समस्त लोकनिक लेल, दर्शकगण के लेल बहुत महत्वपूर्ण होयत। जी, आइ हम उपस्थित छी एकटा आचार्य और ज्योतिषविद के संग, शिक्षाविद के संग, जे अखन देवघर में आदर्श संस्कृत महाविद्यालय के प्रिंसिपल छथिन और लास्ट 1984 से कार्यरत छथि। हुनकर शुभ नाम छियनि आचार्य डॉक्टर राधा रमन ठाकुर जी। आइ हमर सभक सौभाग्य जे उपस्थित छथि। और बढ़ै छी और गप करै छी हुनके संग। चचा जी, अद्भुत मिथिला में अपने स्वागत अछि। भेंट घाट अपने सँ ई एकटा जे छै से बड़ा संयोग छल और हमर सभक सौभाग्य जे अपने से भेंट भेल, गपशप भेल और खास खा कऽ प्रधान जी शिव चौधरी जी के से विशेष आभार जे अपने से जे छै से इंट्रोड्यूस करेला। अपने सबसे पहले तो बहुत दिन से अपने अखन प्रिंसिपल के जे छै पद पर छियै और बहुत छात्र के, बहुत गोटे के अपने जे छै से लाभ भेटलै। एक बेर चाहबै जे अपने जे छै से कोन कॉलेज में छियै और केना की अपने के जे छै समय काल रहलै और अखन तक के जर्नी केना रहलै अपने कैरियर के संबंधी, से एक बेर जे छै से चर्चा कऽ देतहुँ। मूल रूपसँ हमर घर सीतामढ़ी जिला के धरहरवा गाँव छै। एकरो एकटा विचित्र इतिहास अछि। हमरा गाम के पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण सब दिस बज्जिका भाषा बाजल जाइए, लेकिन आइयो हमरा गाम में हाथी के खुट्टा जेना गाड़ी का हाथी बान्हल जाइ छै तेना मैथिली भाषा के बान्हि के हमसब रखने छी। एकटा भगवती के कृपा अछि, माँ जानकी के कृपा अछि। गामक जे नामकरण छै हमरा, ओकरा पहिने लोक कहै छलै धरोहर बा। हमरा गामसँ जनकपुर जे आइ नेपाल में छै, जे राजा जनक के राजधानी छलनि, ओकर दूरी 14 किलोमीटर पूरब अछि और हमर गृह जिला मुख्यालय सीतामढ़ी, ओकर दूरी 24 किलोमीटर दूरी है। तो जनकपुर के यात्रा क्रम में, तीर्थाटन क्रम में जे लोग गाँव दऽ कऽ आगा बढ़ैत छलाह, गाम देख कऽ, लोक के देख कऽ, बजनाइ भुकनाइ भाषा के देख कऽ कहै छलखिन हेँ जे ई गाँव धरोहर बा, ई गाँव धरोहर बा। आर इतिहास एकरा संगे जुड़ल छै। जहिया दुर्भिक्ष राजा जनक के समय में छलनि और जानकी के उत्पत्ति भेलनि पृथ्वीसँ, पुण्यारण्य पुरान नाम आ आइ के पुनौरा जे सीतामढ़ीसँ 3 किलोमीटर के दूरी पर छै, तऽ हमरा ओहिठाम एलैए जे दुर्भिक्ष यदि पड़ि जाय तऽ राजा स्वयं अपना हाथसँ हर जोतथि तऽ निश्चित रूपसँ वर्षा हेबे करे। एहि क्रममे जनक हर जोतै छलाह। ओ हर पुनौरामे जाइत जाइत ओकर नाश फार लागि गेलै। एकटा तौलमे जाइसँ, तौलामे जाइसँ जानकी के उत्पत्ति भेल छल। ओ लोक सब तऽ चारू कात सुनै जे राजा हर जोतैत अबै छथि, राजा हर जोतैत अबै छथि। हमरा गाम सामने जहन अयला तऽ सब लोक ओहिठाम ठाढ़ भऽ कऽ हुनका स्वागत लेल कहलकनि जनक के जे हर धर, हर धर, हरबा धर, धर हरबा। अच्छा अच्छा, अहाँ हर धरू, हम स्वागत करब। ओहि गाम के नामकरण एहि तरहसँ भेल छै। और वस्तुतः हमसब तऽ एखनो हमरा से बेसी उम्रदार लोक सब बहुत छथि गाम में, लेकिन सुनैत अबै छियै ना। विद्या शिक्षा के इतिहास बड पुरान हमरा ओहिठाम रहलैए, बहुत पुरान। अब मैथिली के रामचरितमानस के अनुवाद केने छथि आचार्य रामलोचन शरण। जिनकर पटना में पुस्तक भंडार छै जी, ओ हमरे गाँव में पढ़ने छल। हुनकर हिंदी व्याकरण पर 2-3 टा अनमोल किताब छनि अपन लिखल। हुनकर अध्ययन हमरे गाँव में भेल छल। तऽ गाम तऽ एहि तरहसँ अछि, चारू दिस बज्जिकासँ प्रभावित, लेकिन अपना आपके मैथिली राखि कऽ आइयो हमसब गौरवान्वित बुझै छी जे हमहूँ सब मिथिलामे छी और मैथिली भाषा रखने छी। कार्य क्षेत्र हमर अध्ययन क्षेत्र छल वाराणसी। 13 साल हम वाराणसी में छलहुँ हँ। ओतहि अध्ययन क्षेत्र छल। 3 साल ओतहि व्याख्याता के रूप में काज कयलहुँ। तकर बाद देवघर आबि गेलहुँ। देवघर 1984 में अयलहुँ। देवघर में आदर्श संस्कृत महाविद्यालय बिहार के कोटा में भारत सरकार से भेटलै। पहिने तो बिहारे छलै, आइ ओ झारखंड भऽ गेल 2000 ईस्वीसँ। ओतहि साहित्य व्याख्याता के रूप में 1984 में सेवा प्रारंभीकरण हमर छल और 11 जुलाई 88 से प्राचार्य के रूप में हमरा अधीत विषय पढ़ल जे हमर विषय अछि व्याकरण, साहित्य, ज्योतिष हम व्यक्त नहीं करै छी, चूँकि आइ ज्योतिषी के लोग व्यापारी बुझि गेलै तऽ हम अपना के व्यापारी नहीं कहबऽ चाहै छी, तैं ओकरा समतल रखने छी। बल्कि एहन कही जे हमर अध्ययन क्षेत्र विश्वनाथ आ सेवा क्षेत्र वैद्यनाथ, तऽ विश्वनाथे वैद्यनाथ में हमर जीवन यापन। बहुत बहुत सुंदर। और भोले बाबा के जे छै से अपने पर जे छै से विशेष आशीर्वाद सेहो बनल अछि। और संजोग एकटा ज्योतिष के बारे में एकटा कतौ किनको से गप सप भेल रहे, वो ज्योतिषे रहथिन। आब चूँकि वो अपने व्यापार के जगह चर्चा के लिए तो व्यापार टाइप के ज्योतिष रहथिन, तो एकटा प्रश्न मतलब अचानक से अनायास दिमाग में आबि गेल। अब चूँकि पहले हमरा ज्योतिषे के प्रश्न आबि गेल ध्यान में जे जखन बच्चा जन्म लै छै तो अब हम सब जे जखन नॉर्मली निकालै छियै, जखन कैलकुलेशन होइ छै ओकर कुंडली के, ओकर जे छै से मतलब जन्मपत्री के, तो ओहिमे एकटा जे छै से ई महत्वपूर्ण होइ छै जे जन्म कहिया भेलै और कहिया में भेलै, कहिया में डेट तारीख में कखन भेलै, टाइम आ टाइम के संगे संगे एकटा जगह सेहो बहुत इम्पोर्टेंट होइ छै। तो ओहि सम्बन्धी एहिना एक दिन डिस्कस होइ छलै, तो ओहि दिन जे छै से ज्योतिषाचार्य जे रहथिन ओ कहलखिन जे एक्चुअल में जे छै से अगर एकटा जे छै से कोनो पोथी एकटा देलथि सामने, कहलखिन जे अबू पोथीमे हमहूँ मानै छी जे बच्चा जखन गर्भसँ लै छै, आबै छै जमीन पर, द फर्स्ट बेर जखन ओ साँस लै छै आ चिचियाइ छै, ओहिके अपना हिसाबसँ डिफाइन, मतलब हम अपना अलग तरीकासँ डिफाइन कऽ सकै छियै, कि ओ पंडितजी अलग तरीकासँ डिफाइन कऽ सकै छियै, लेकिन एकटा जे विद्वान लोक छथि वएह ओकरा भली भाँति नीक जकाँ डिफाइन कऽ सकै छथि। तऽ हुनकर कहब भेलै जे ई जे बच्चा जखन पहिलुक बेर ओकर जे छै से लंग्समे जे साँस जाइ छै हवा, ओहिसँ जे आवाज जाइ छै ओ एक्जैक्ट टाइम भेलै। अगर कएटा बच्चा मूर्छित भऽ जाइ छै, मूर्छित भेलाके बाद जो 5 मिनट के बाद अगर सांस लेते तो 5 मिनट के बाद ओकर टाइम काउंट करबाक चाही। तो एहि पर जे छै से अपने के की रिएक्शन हेतै? गर्भ में जहन बच्चा रहै छै ओकरा भोजनो भेटै छै, हवो भेटै छै, सांसो भेटै छै। उ सब माय के नाक से सांस भेटलै, माय के भोजन से भोजन भेटलै। ई बात हमरा लगैया जे बहुत अध्ययनशील लोक अपने के नहीं उत्तर देने हेता। गर्भ से बाहर जहन बच्चा एलै ओ तो सांस लैते अबै छै। हमरो सब कएटा के देखने छी, अपनो देखने हेबै जे बच्चा जन्म लैते पहिने कनै छै। जाबत तक ओकरा भीतर सांस नहीं छै, हवा नहीं छै, ताबत तक ओ कानि नहीं सकै छै। दोसर इहो कतौ कतौ एलैया ज्योतिषे में, बच्चा जहन गर्भ से बाहर आबि जाइ छै और बच्चा के नाभि मातृ कुक्ष में जुड़ल रहै छै। जी जी। ओ नाभि छेदन जाबत नहि भऽ जाइ छै ताबत तक ओकर जन्म के गिनती नहि होइ छै। अर्थात नाभि छेदन भऽ गेल तऽ टाइम असली बच्चा के जन्म के वएह होइ छै। साँस एहि दुआरे नहि होइ छै कि गर्भो में बच्चा साँस लै छै, गर्भ में बच्चा भोजन करै छै, तऽ साँस पर नहि आधारित। लेकिन बच्चा के जन्म मुख्य रूपसँ हमरा ओहिठाम जे गणना एखन ज्योतिष के छै कोनो बच्चा के, ओहिमे नाभियो वाला बात, नाभि छेदन वाला बात दूर कऽ देलक है। किया तऽ ओहिमे कतहु होइ छै हॉस्पिटलेमे 2 मिनट 5 मिनट देरी लागल, नर्स जे काटि रहल छथिन नाभि ताहिमे समय लगै छै। तऽ बच्चा सोझे मातृगर्भसँ बाहर एलै ओ टाइम नोट कऽ देलकै, असली वएह टाइम लऽ कऽ एखन के ज्योतिष चलि रहल। एहिके कोनो साक्ष्य प्रमाण छै या कोनो रिसर्च छै एहि पर जे मतलब की ककरा मानल जाय? नहि, ओहिमे एहन छै जे मानल जाय से तऽ समय जे हम निर्धारित कऽ लेबै जी जी ओही आधार पर ठाढ़ हेबा पड़तै, ओकर कुंडली निर्माण हेतै। से हम नाभि छेदन के जेना 12:05 पर नाभि छेदन भेलै कोनो बच्चा के, तऽ हम तऽ 12:05 गिनती करबै, वएह ओकर समय भूमि भेलै, ओहि समय भूमिसँ कुंडली ओकर निर्माण हेतै, ठाढ़ हेतै। कतहु गर्भसँ बाहर बच्चा एलैए, ओ 12:01 पर बाहर एलैए, तऽ ओ 12:01 निर्माण हेतै। अंतर एहिमे अबै कतऽ छै? जेना महादशा सेकेंड मिनट घंटा के अंतर एतै तऽ महादशा में अंतर भऽ जाइ छै। बच्चा जन्म लेलकैए, कोन नक्षत्र में जन्म लेलकैए, गिनती के छै नक्षत्र, तऽ उ ओही नक्षत्र के जे स्वामी छै राशि 12 टा में केओ, ओकर महादशा प्रारंभ हेतै। ककरो बच्चा के गर्भे में बीत गेलैए, कोनो महादशा 6 साल के छै जेना सूर्य के, तऽ 6 साल के महादशा में बच्चा गर्भे में 3 साल बीत गेलैए। आब जे बाहर एलैए नक्षत्र के हिसाबसँ से 2 वर्ष 11 मास 12 दिन छै। ई गणना जे हेतै जे 2 वर्ष 11 मास 12 दिन, जहाँ कनिक समय के अंतर हेतै तऽ ओ भऽ जेतै 2 वर्ष 11 मास 1 दिन, एतेक अंतर भऽ जाइ छै सेकेंड सेकेंड। जी जी जी। लेकिन जहाँ तक अपने के प्रश्न ठाढ़ कयल गेल जे हम ककरा मानिए, प्रामाणिक कोन, प्रामाणिक कोनो भऽ सकै छै, फलित ज्योतिष आ गणित ज्योतिष, जे ई दूटा विधा छै ज्योतिष के, ओहिमे गणित ज्योतिष के आधारे पर फलित ज्योतिष तैयार होइ छै। जँ गणित के पृष्ठभूमि बढ़िया नहि छै, कैलकुलेशन बढ़िया नहि छै, तऽ फलादेश बढ़िया नहिए टा हेतै। गणित के बड पैघ भूमिका छै और मिथिला में तऽ गणित के उत्पत्ति छै भेल। हमरा लोकनि बराह मिहिर, आर्यभट्ट सब हमरा ओहिठाम के लोक छलाह, सबके अवदान छनि। तऽ आइयो हमसब से दुनू बात, साँस वाला बात ओहो पाछा छोड़ि दियौ, नाभि छेदन वाला बात एकरो हटा दियौ, केवल गर्भसँ बाहर बच्चा एलैए जेना 12:01, ठीक छै, ओहि 1 मिनट पर हम आब कुंडली निर्माण करबै। अंतर एतबे टा हेतै जे महादशा चलै छै 10 दिन 5 दिन के आगा पाछा ओ महादशा हेतै। और ज्योतिष के तऽ हमरा ओहिठाम मुख्य शास्त्र तऽ वेद छै, वेद के ई सब उपकारी शास्त्र छै, सहायक शास्त्र छै। ज्योतिष के कहल गेलैए जे ई शास्त्रक आँखि छै, सब चीज आँखिए से देखल जाइ छै। अपने लगभग 33-34 साल से जे छै से लगभग छियै, अखन तक के अनुभव में ओ मिथिलेटा के हम नहीं कहब, संपूर्ण भारत देश के लऽ लेब, अगर नेपाल ओहिमे बगल में छै तऽ नेपालो के हम चर्चा कऽ ली, तऽ एहिमे कतेक विद्यार्थी अखन तक जे छै से लाभान्वित भेल हेता? हमरा ओहिठाम तऽ टोटल सीट कतेक छै? नेपालो के विद्यार्थी आयल है एखन 100 मिनिमम छै, भारत सरकार के प्रतिबंध छै जी तऽ 100 विद्यार्थी अहाँके राखऽ पड़त। ओहि 100 मे इंटरमीडिएट इक्विवेलेंट हमरा ओहिठाम प्राकशास्त्री छै जे इंटरमीडिएट के बराबर छै। ओहिके बाद 3 इयर्स डिग्री कोर्स शास्त्री छै जे ग्रेजुएशन के बराबर छै। फेर 2 साल के पीजी छै जे मास्टर डिग्री के बराबर छै। सब क्लास मिलाकर कम से कम 100 विद्यार्थी हेबाक चाही। पीजी करैत करैत हम सब ई इंटरमीडिएट प्राकशास्त्री या शास्त्री बीए पास कऽ कऽ विद्यार्थी छोड़ि देलक, प्रायः ओकरा सबके गिनती नहि रखै छी। एकटा नीक स्कॉलर बनि कऽ पीजी कऽ कऽ जे पास आउट भेल ओकरा जरूर गिनती करै छियै। तऽ एहनमे हमरा सब ओहिठाम एतेक दिनमे करीब करीब पीजी 2400 से ऊपर विद्यार्थी हमरा ओहिठाम कला विभिन्न क्षेत्रमे छथि, विभिन्न ठाम व्याख्याता छथि। अच्छा, इम्हर मतलब उपशास्त्री शास्त्री कला तिनकर गिनती नहि, हुनकर गिनती नहि। एहिमे एकटा बड़ा जिज्ञासा आबि रहल अछि जे नॉर्मल जे मतलब हमहूँ जे मतलब धियापुता सब रहियै या नॉर्मल जे धियापुता सब होइ छै स्कूल जेनाइ शुरू केलक तऽ सबसँ पहिले जे माय बापके एकटा जे छै ख्वाब होइ छै ओ होइ छै जे बच्चाके हम डॉक्टर बनाबी, इंजीनियर बनाबी, बड़का हम नासामे भेजी, साइंटिस्ट बनाबी, किसान बनाबी या फेर पंडित बनाबी। ई दूटा ककरो ख्यालमे नहि आबै छै। एहिमे पंडितसँ हमर अभिप्राय अछि जे चाहे ओ ज्योतिष है या वेद, मतलब कोनो भी स्कॉलर है, मतलब पंडितसँ मतलब सत्यनारायण भगवान के, हाँ, सत्यनारायण भगवान के पूजा से मतलब नहीं अछि। तो स्कॉलर टाइप के चाहे वो आचार्य है या ज्योतिषाचार्य है या वेदाचार्य है जे है, ओहिसँ हमरा जे छै से संदर्भ छल। तऽ से नॉर्मली गार्जियन जे आइ काल्हिके जे अभिभावक सब छथिन से नहि सोचै छथिन। तऽ डेफिनेटली ओ सोच किया नहि छै, कारण जे ओहिसँ जे छै से 2 पैसाके आमदनी भऽ सकैए, लोक सबके नहि देखा रहल छै, अथवा अगर पाइ आबियो जाइ छै तऽ भऽ सकैए इज्जत नहि देखाइ छै, इहो भऽ सकैए। एहिके लेल तऽ एकटा ई अलग सर्वेके जे छै से विषय अछि। तऽ एहिपर अपने हम टिप्पणी जानऽ चाहब, चूँकि अपने जे छै से महाविद्यालयके प्राचार्य छियै और बहुत मतलब एकटा स्कॉलर जे छै जे हेबाक चाही, से अपने एकरा कोन परिप्रेक्ष्यमे जे छै से देखै छियै? पहिनो छलैए, आइयो छै आ आगो रहतै। कोनो विषयके बहुत नीक तैयारी, बहुत नीक ज्ञाता जे केओ छथि हुनकर जहाँ तक इज्जतके बात छै आइयो छै, पहिनो छलैए आ आगो रहतै। युग एखन अर्थ युग छै आ अर्थमे बड्ड सम्मोहन छै। कनिक मनिक पढ़ि कऽ पाइ दिस झुकल सब अभिभावक चाहै छथि पाइ कमाउ, पाइ कमाउ। एहि लेल आ दुनू दू चीज छै। एहिसँ पहिने व्यक्त करने छलहुँ हम जे बहुत बढ़िया विषय के तैयारी यदि अछि, बहुत नीक अध्ययन अछि, तऽ अहाँके पाछा पाइ भागत। कम अध्ययन अछि, हल्का पढ़ल अछि, तऽ पाइ के पाछा अहाँके भागऽ पड़त। तऽ आइ के युग में जे पाइ के पाछा लोक दौड़ रहल अछि तकर साक्षात संकेत छै जे ओकरा पढ़ल बहुत बढ़िया नहि छै, और बहुत बढ़िया पढ़ाई हेतै तऽ ओकरा पाछा पाइ दौड़तै। कतबो नासा के वैज्ञानिक भेला काली भाता, दिन राति लोक परिश्रम कऽ रहल छथि। हमरा ओहिठाम के जे किछु वैशिष्ट्य छै ओ एखन अपरिमेय वैशिष्ट्य छै जकरा नापल नहि जा सकै छै। विद्या परिश्रमसँ उपलब्ध कयलहुँ, तकरा संगे तपस्या हमर अछि। जेना सोना में सुहागा तहिना विद्या नीक प्राप्त कयलहुँ, बहुत चमकैत शास्त्र है और ओहि पर हमर तपस्या है। ई रंग जकरा जाहि कोनो विद्वान पर चढ़ि गेलनि हैं हुनका लग विश्व के उ नासा के वैज्ञानिक होथि तऽ कि भारत के सत्ता पर काबिज क्यों कतबो विद्वान लोक होथि तऽ हुनका लग जाय पड़ै छनि, जयता। आइयो जे विशिष्ट विद्वान छथि ओ चाहे तथाकथित हिमालय के कंदरा में होत, दुनियादारी से किनार रहवला लोक होत, लेकिन विषय हुनका लग छनि तऽ किनको जाय पड़तनि, दौड़ऽ पड़तनि। ई अभिप्राय आइ के अभिभावक के एहि दुआरे नहि छै जे अर्थ युग छै, कमे शिक्षा में अर्थ हमरा नीक भेटे तऽ हम अर्थ के पाछा बौआएब। अध्ययन से की होइ छै? अपना ओहिठमन बड़ पुरान कहै छै लोक, एखनो आब तऽ हमसब नहि कहै छियै, लेकिन गाम घर में कहै छै जे जो भी पढ़तम सो भी मरतम। जी जी। एकरा एकटा उपहास के जे छै से तरीका से जे छै से कयल गेल अछि, लेकिन ई सत्य अछि अपने के जे छै।